हे मुंह में हाथ देला, मुंह में हाथ देला। बाबू हाँ ई खूब बढ़िया जगह तोरा में मिल गेलो ना। एरो हमरा मनो खराब छै ने। ई हमरा नहीं चिन्है छै, केहन गेलै 3 महीना में देखी त यो कने मनो खराब छै ने। यो दादी यो पापा पापा ये ले गो। हाँ, ये ले मनो खराब छै ने। ओलो बबलू बबलू तब वो हमरा लग रहतो नहीं बेसी खाला, नहीं लेकिन नहीं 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 रहतो। अगरा तो यहाँ कोन मंत्र मारना छी केहन गेलिए बेस्ट के नहीं गेलिए ना एकरा ला तते नीक बेस्ट जा। पीनतो ना तो एकदम हीरो हीरो जो। हेरो अंगना में जते कुफड़ उठे छै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तो अनिवार्य में कए देबै। अखनी चौक पर से एबे केलियै, अंगना नहीं ने गेली? कहाँ गेली अंगना? उ अंगना में जते कुफड़ उठे छै, जै दिन से तोहर छोटका ससुर गेलो ई भजक अथी साइको नहीं छै गो। साइको छै कि दिमाग लगा के गेल छै? थाहे नहीं। जे अकरो के लड़ाई झगड़ उठा दी, कोनो बात भाषा कए दी, आ अपन भाय के 100टा जमीन हड़पि ली। हमरो एरिया तर के ऊपर करै छै, ऊपर के तर करै छै, नीक के बेजा के जे बेजा के नीक कहै छै, थाहे ने पाबै हा छै। नहि भेट रहल छै एकर। तोहर ससुरे छौ दसम, ओकर फेर ठीक छै। ए उ तऽ कुछो छै उ छै तऽ ओकर उ अपन सुधा बेटी टाइप के लोग जमाए छै। छियै तऽ उ मानि ले तोहे हमे जोहो काम नहि करी सो कहो ने। हाँ। हम क्या दै छियै? तुरंत त्याग भए जाए ई काम करे में कोन बेटिए के धोपै हर वखत। आ खाय में महा बिहड़ छै। आ उ जे बजै छलो ने, के? हमरा, हाँ, कोन ससुर कहै छी? हाँ, पितिया ससुर। हाँ, नहि पितिया। ककिया ससुर कहै छै। हाँ, बिया। उ जे बजै छलो ने तखनी अंगना में, कुछो भी के कहै छलै, हम तखनिए दिमाग लग गेल जे ई घर फोड़े के, ई बिगाड़े के, यानी कि घर के सत्यानाश करे ले ई छै। हाँ, ये ले। जइयो के नाम नहीं लै छै। जइयो के नाम कहै छै, भैया आते तो हम चलि जेबै। बुढ़वा रहै छै तऽ हमरा दिक्कत नहि छै। ए, उ रहै छै तऽ ओकर अंदाज कए लन छै, बहुत दिन से रहै छै ने उ। बुढ़वा रहै छै दिक्कत नहि छै। ओकर अंदाज कए लन छै। उ तऽ अहू घर के अपने काम समझ के चलै छै उ। लेकिन लेकिन ई तऽ की ने की समझै छै। बाबू, जुलुम एकरा तरीका। जोगाड़ लगा ने। दिमाग कोनो लगबऽ एकरा पड़तौ कनि एकरा। साइड कर ने। एकरा? कोनो भाई एकरा जल्दी बगल लगा ने। से तू तऽ अपन हेबे भेद करतौ। लगेबही ने तऽ तोरा भेद से कोई नहि बचि सकै। कतऽ कोन कोन राजनीति अंगना बस, की घर में भेलौ तोड़ के करैत रहै छै। कथी ला हर हर दिन से लोर जाइ छौ तोरा के हर वखत? बेटीक पार्टी रहै ते भीड़ सब पोसना रिया फेर ने दूध बजरि गेलै रे। ए, अंगना में तोरा माय कहै छौ नहि बजही कुछो, ओकरे बजऽ दे, ओकर काका पीती छै, आइ काल्हि ओकरे राज छै। नहि रह देतै, कहलियौ ने, कहलियौ ने नहि रहबो, चलि जेबो ओतऽ हरिद्वार। कानै छै बाबू गो, कानै, कानै अरे छै। कथी लए तू मुँह लगबै छी माय ओहि सबसँ? मुँह नहि लगबै छै, केहन नीक पाठी रहै ओते भीड़ सब पोसलियै पाललियै, कहलियै बकरी बनेबै, तकरा काटि देलकै, अग्नि के काटि देलकै? के काटलकौ गे? तोरे के ससुर आ लगलै ने राजनीति। अच्छा मुँह बंद कर। सब बाबू से हल्ला करै छी आब अहाँ। सुन ने कहै छियौ, राजनीतिए में फिट भए गेलै। ई यदि पाठी रहै ओ बकरी हेतियै, बकरी हेतियै, ओहिमे से 2टा पैसा आमदनी हेतियै। आमदनी हेतियै तऽ अपने घर परिवार अपना के घर में रहितियै रहितियै, लेकिन कोन दिमाग लगेने छै? ई घर के नहि कोन होय। दिमाग? तुरते बाद गेलियै, अखनी जाइते छियै। कोन दिमाग लगेने छै जे एकर सब संपत्ति ध्वंस भए जाय? एक बोझ पता लए के एलियै। तोही कर कोनो उपाय। हम की कहबै? काटि देलकै जमाए भए कि गेलै, ओकरा कुछो छै कहबै। बचल? नहि छै, छै ताबे गेलियै हम। छोड़ा सब भिड़ल छै? हाँ। चढ़ा बढ़ा के लाभ नहि हेतै छोड़ा क्या सब। क्या छोड़ा चलो? 2 गोरा छै। तऽ लोक के दोख छौ, अपन घर के दोख नहि देबी, लोक के तू की कहबी? आ कनिया कहली तऽ की कहलकौ? कहै छै कि पेड़ झड़ै छलै तऽ काटि देलकै। की अपनो के बकरी छियै केहन जे पेट भेनारिये झड़ता? भेनारिये उ पाठी आ आ गेल तुरन्ते छलै जे। पेट झड़ऽ लगलै? हम जाय लगलियै तऽ एते गहूँम देलियै। आ पेट झड़ऽ लगलै तऽ दबाइ नहि लाबि कऽ दे के ओकरा काम छलै, काटिए काटिए दही। दही। साफे ये पार से ओहि पार। एहिमे लागि गेलै राजनीति। आब एकेटा काम कर, पाठी 5-6 किलो हेतै। हाँ। बुझली ने? यो यो यो। दऽ देला रहतै, यो, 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 दऽ यो, देला। यो, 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 यो। 5-6 किलो हेतै। नहीं, हमरा तऽ सुन माथा ना। खराब भए गेल, मन के सुन जखनी ना। जाके ससुर न तसुर ओकरे टांग हाथ काटि कऽ ओना हमरा केला से नहि हेतौ, एकरा खेनाइए में तकलीफ नहीं, अपने उड़ान के सब माउस बेच दे आ वही माउस के निकाह पाठी कीन के एकटा बुढ़िया के दे दे। तऽ केहन नीक कहलियै कि क खानदानी पाठी लाबना रहे बुढ़िया। ओकरा आब तऽ कटि गेलै, लड़ाइ करबी कुफल उठेबी और जो छोड़ा सके बुआ रे और कोई कोई ले वाला छौ तऽ जइए से जमै जइए से घोटिया हम सब टिरुनिया ना। तुनिया कतऽ सब छौ के अपने द्वार पर? हाँ, बेच दे। बेच दे जो। ए, एखनी से हल्ला दंगा नहीं करबी, किछो न बजबी, राजनीति लग गेलै, ओनो राजनीति तेनो राजनीति, चुपचाप रह। नहि होइ गेलौ आ कते टाइम छौ? भए गेलै एते जल्दी कर न, लेट होइ छौ। काका कोनो से एकदम बुझि गो काका। हाँ। से बुढ़िया गेलो से बुढ़वा के कहै लए, ओकरा के मेजबानो के कहै छौ। तऽ तोरा कथी लए जी उड़ै छौ, हम से पूछै छियौ। जी नहि उड़ता। तोरा हम कहने छियौ ने। गहुमन काटतो बिख झड़िए जेतो, धामन काटतो बिख झड़ जेतो, बिच्छू काटतो बिख झड़तो, कोनो भी जानवर काटि लिअ तऽ झड़ि जेतै। लेकिन दसमा के भए छियै बिसना, उ जे काटलकै ओकर बिख दुनिया में नहीं छै झड़े वाला। हाँ जान बचा के बुझलियै ने, ओना कारी ने फेर तोरे झाड़ि दौ, कतौ नहीं पड़तै, बड जोर करते। हम सब राजनीति ओकर बुझि लेने छियै, तब हम ओकर पॉइंटे धए लेने छियै। तू जो ने अपन काम कर ने। नहि भेलो काका, कहै छै भए गेलै 2 मिनट में मसाला तसाला। हम ताबे। हाँ प्याज त्याज आदि तादि सब चीज गरम मसाला 1 पुड़िया के बदला में 3 पुड़िया दियौ, से छोड़े के नहीं छै, पास कहिए देबै। हे बाप हे कन्या जल्दिए कर न, जो सब लै वाला छै ओहो सब भागि जेतै टाइम से। बनबै वाला छोड़ा से की कहै छै बुझलियै की? उ कहै छै कि आधा किलो मांस लेबै हमरो अपना में। कहलियै ने देबै भुजि कऽ खाइ लिअ जल्दी कर, अढ़ाइये पद में खत्म कर। जाबे कारनी के भाव एतै ताबे की कहै छै जे अथिये पार भए गेल। चल कते हम सुनैत सुनैत अनसहज लागि गेल है पंचैती आ अथी। बौआ पाठी जे काटली तऽ ई बुढ़िया के पाठी रे, बुझली से बुढ़िया के पाठी। हमर बात नहीं, तोरा तोरा कुछो नहीं कहै छियौ, तोरो को तऽ काटे वाला छी, खाय वाला छी। ए हां या कते मांस के बिल बनल छौ अंदाज करी तऽ? ये हमरो के 3-4 किलो के 3 किलो मांस कते हेतौ ये में? 7 किलो हेतै, 8 किलो, 7-8 किलो। हाँ। टोटल का टोटल मांस बेच दिए बौआ, हमरा अंगना में कोई नहीं खेतो। ई अथी छै ने सावन छियै ने, भरि सावन माछा नहि छै। हमर बाबू कहलकै काटि देलकै तऽ कोनो बात नहि, सबटा के सेल कए दे बौआ। हे तोरो के आशीर्वाद राखि कऽ जे जहाँ छौ सबटा सेल कए दे। ए कहलकै 2.5 किलो मांस। नहीं हे रे खौकार नहीं बुझै छी कथी जे भेलै? पेटबे छै कि लोटबे छै। आइया ओना की कहैया कथी भेलै? मांस नहीं राखबै, सबटा मांस के बेच कथी देबै। नहीं बेच, नहीं बेचबै हम, खेबै और के नहीं खायब, हम खेबै। ए तू खेबही तऽ नैहरा से उठा के लाबने रही, तू खेबही। नहीं लाबने रहियै, एकर बुढ़िया मतलब की? पोसने छै, ओकरा बेच के पैसा लए के फेर दोसर पोसने पार्टी छै तऽ किनबै। हमरा नहि छै मतलब। मांस नहीं रहतै एहिठाम। हम या काका केना खेबै, के नहि तोरा रहतै? नहि खेबै, अपन नहि चीज। खइयै। हे काका खेबही तऽ जो के खरीद के तब खइहे। खरीदना छियै, खियाना राछतनी छियै। ना तऽ राछतनी कते खाइ छै, ये कहिया हमे खेबै। दिमाग स्थिर कर, दिमाग नहीं स्थिर करबै, सुनो ने। मांस नहीं रहतै। सावन भए गेलै हमरो के, हमरो के भए गेल सुन छै। ने बुआ मांस के सेल कए दियै। सावन भादो में तोरा और के नहीं खाइ छौ। नहि हेतै से। हम तऽ एको भादो नहि सौन छोड़ै छियै। नहीं छोड़ै छियै ना, नहि। यहाँ अपना घर पर जाके खाओ, नहि यहाँ खेबै। अपना घर पर जाके खाओ। आ ई दूरि भए जेतै बकरी ने। नहि हमर जिम्मेवारी छै, हमर संपत्ति छै। सही ने गे, केना करबी? हमरा से सुनू ने देखियो कहै हे छी। जे जहिना छै तहिना रहू, मजबूर नहि करू से बात करै छी। हमरे नाम राम खेलन छी, ओहो बात बुझि लियौ। देखियौ तऽ दुनिया के वएह- खेलबै छी हम, हमरा यहाँ नहि खेलाउ। वएह बात कहै छियै, नहि सटतै ओते अपने नहि सटतै, खेबै। सब बेच देबै। अरे झगड़ा केला से नहि, आब की करबै? सबटा के बेच दै छी, सबटा नहि के हेतै, बेच दै नहि छी। बेचबै। चलू नहि राखबै, नहि राखबै, एको किलो राखि ने ला। कुछो नहि राखबै। हमरे खातिर राखि ने ला। दिमाग के छौ खराब, गरम कथी जखनी दिमाग? भेलै ने एकटा बात कहू तऽ तऽ तखनिये हमर- देबो मिर्गी हम उठा कऽ। हमर बात सुन ले पहिले। कथी हम सुन नहि लियौ? चलेने छलियै बकरी का। नहि। सार पता तोड़ तोड़ के नहीं से नहीं केना छली बुढ़िया यहाँ कर बिकर कानै छै करती, लाज शरम छौ तोरा? तऽ ओकरा पेट जरै छलै तऽ कथी कटा पेट देलियै। पेट जलै तऽ गोटी लाबि के देबही कि एहि पार से ओहि पार डॉक्टर कए देबही? डॉक्टर के 600 भए गेलै, कहै छै नहि ठहरत। तोरे कोन डॉक्टर कहलकै नहि ठहरत? ओहने लाबि कऽ कोन देलियै। डॉक्टर रहै? आधे घंटा में ए, अहाँके पार भए हमरा गेल। बात विश्वास नहि, धर्मा अहाँके के- बड़ विश्वास यऽ। सिमराहा के धर्मा छै ने छोटका छोड़ा, हाँ। मरल रहै छै, अर्रा लागि गेल रहै छै, घारी देने रहै छै, तकरा तऽ एकेटा एकटा कैप्सूल हम मे नहि ठीक बुझै करा छी, दै छै। एकटा आबू बात- कहलकै हम बात घर में नहीं चुप। छियै, बाहर में छियै, तू आबितै? काका के तू बाहर में चुप। छै? उ डॉक्टर। ए बेसी बुझै छियै। आ बाहर- तोरा हमरा अखनियो भेटल रहै, कहै छै डॉक्टर बाहर में हमरा छै। लग झूठ बाजलो ने दाइ गे। काका चुप तू। एकटा बात कहू तऽ अहाँ काका से जे मुँह लगबै छै, अहाँके कनि शरम नहि, नहि गलत- यऽ? नहि। काका धन के लुटा देतै तऽ मुँह नहि लगबै, तामस कके लहरल लहरल के छै। अपना छै। तऽ अहाँके हमरा विश्वास नहि यऽ, हम यहाँ तऽ के कहै छियै विश्वास रहितियै तऽ इएह दशा हेतियै। तऽ मरला कऽ की करबै? जियाल हेतै हमरा मरि तऽ? जेतियै तऽ हमरा आओर काटितियै, तब काटि कऽ खेतियै। हे इहो तऽ ठीके कहै छौ। ठीक है, दुनू केना से कहै पूछू छै? तऽ पहिले। ठीके कहै छै, इहो तऽ ठीके अरे कहै छै। साँझ तक में बाप बुझि जेतै ओहो। हँ बुझि नहि जेतै, बुझा गेल छै किलो बात। ला ने हमरे टा हम खातिर। एको कनमा नहि लेबै बाबू, हमरा कहि देलकै मांस नहि राखबै अंगना में तऽ नहि राखबै मांस, यहाँ खेबै तऽ यहाँ अपना घर खाय चलि वाला आदमी कह सकतै? तऽ जे हेतै से देखल जेतै। हमहूँ देखै छियै से। देखै छियै हम। देखै छियै। एही पाठी ओहि पार। जहिना पाठी के तू खत्म केलही ने अथी मुरे सुखौ छै घर में। हाँ। 3 दिन वएह चलते, 3 दिन वएह चलते, अरुआ साग आ जे मुरे बाबू सुखौं। कहते, बाबूजी जे कहते से हम करबै। तऽ एकरा भुजिए के समझी राखि दियौ। नहि, उ क्या किलो? 6-7 किलो तऽ 6-7 किलो। थोड़ा सा बनबै छै, आधा किलो दए दही, जमे मोस बेच। जमे मांस नहि, दे। हमर बेटा खेतै, नहि बेचबै। कोइ नहि खेतै। बौआ खेतै। कोन बौआ? बौआ के गाना ना मुड़िया चल धन पुड़ी नाथ माता त चूड़ा फाके ना ना तीर तीर करते बौआ बौआ नहीं पकड़े छै खाय के मन ककरो नहीं कलेजी खेते छौड़ा दै छै मुँह मुर्गा के कलेजी लाबि देबै समझियो हम बुझै छियै देखलकै छौड़ा राजनीति फिट भए गेल आब अहाँ अधहो सेर लिअ अंतिम महत्व जेबै गाम आब हेतै जाय मोटर हमे ना जाइ छी चलू जेबै तऽ अच्छा चलू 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 हम कतऽ जेबही? रह रह कनी आब हलामे हला सब घीच सब रहतो चलू। अथी करऽ पड़तौ हमरो हमरो साथी चल नहीं नहीं हम नहीं लेबै बेकार कए गेलै चल ए अखन करी हमरो नहीं नहीं साथे मिस्टेक भए गेलै बोलो से कहलियै हमरा तऽ देखै नहि छी अच्छा ले जेना मन छौ तोरो के तेना फरिया हमरो के काम छै करै छी अच्छा ले अरे हेरो बा कहलियौ एहनो कहै के ई सबके अखनी आगि नेस देने छै आ ई सब जे मौस नहि राखतै ने तऽ खेल तोरे बनबऽ पड़तै जते भाड़ा बर्तन उठा उठा पटक नहि करबो नहि छै सुखौती नहि छै मुरे अपने लेतै ताकै छी तू की ठीक जे अपना हाथमे छै अपने से कर ने कहै तऽ छौ हे, बिसना एहि के सब पर काटल विश्वास बीच नहि नहि करी। झड़लै आइ तक ई छै ने हमर ससुर छलो दसना अरे काम लेकिन भेलो तोरे रे, ससुर छौ। यार ससुर के भए छै दुश्मन ई छै उजारे ला धन और जल धन छै हमर बाप के बेटा बनि गेल छै ई ई जे मन में बांटे छै ने हमहूँ दिमाग लगा लै छियै ने आब करि देलकै ससुर काटि देलकै एहन ससुर नहि चाही जीव हत्या करे वाला ससुर नहि तू चाही जेबी तऽ रिनहल मौस नहि देतौ नहि खेबै हम ससुराल छोड़ि देने छियै हमरा छै कि ससुराल मे रे एकोटा नहि सार छै नहि सार बहिनी छै एकटा छलै कुलचो भी ओकरा लए लाबने छै ससुर तऽ हमर भांग भांग करैत रहै छै एना एना हे आबो दया कर की करू बुढ़वा कोन बुढ़वा दे सैत धे बुढ़वा जी के पातर छै एकरा की करियै हम ये 3-3 हजार 4-4 हजार टका के पाठी है तकरा खत्म कए देलकै खाइए के मन रहे हमरा खेती बाजार से कीन के आब तऽ गलती भए गेलै भए गेलै तऽ ओ गलती के डन भोगना चाही हनुमान जी गलती केलकै ओकरा छोड़बे ने केलकै भगवान कते हल्ला के जना आबू कहै छी हँ अंगना आबू ने कथी कहै छै हरि आबू अहाँ सब ए चलू तऽ आबै यहाँ हमरा अखन पाठीके पेट झरैत रहै तऽ कटिया देलियै तऽ ई सब दूटा गरमाइ छै सैटा आ हमर काका आयल रहै तऽ भगबै छै सैटा देखा दै छियै ने से केना होइ छै से काम करबै ओहिना मन तऽ छै कि देखा दै छियै अखनिये सैटाके देखी देखी जेना आँखिमे जेना बाण मारि देने छै रतौ नहीं मन छै कतौ देखी कोई बेमारी पकड़ि रहल छै एना झाड़ तोरा बेमारी पकड़ल रहतौ रखला मार पकड़तौ जेबो करबी अपना लैरा ससुरा ओतऽ देबी तऽ नहि छोड़ हमरा लए नहि हमरा जीतै से भाग को चुमल तोरा पानि धुधुर भेल छौ जीतबी हमरा गै गै नगिनिया हमरा से लड़ाइ लगबै छी तू सबसे लड़ाइ लगल भए गेल तब हमरा से लड़ाइ लगबै छी सबका हमर काका तू के बात कहबी एकना एकटा तऽ गेलो चाटि कऽ तब एकटा ओगरना छौ सएह गमै छी तू हमरा घर के बिगाड़े वाली गै सत्यानाश करे वाली सब सत्यानाश हमरा तू केना छी तू तोरा तऽ हम छोड़बा तोरा छोड़बो तोरा बुढ़िया से कर्म एहन दशा कर तोरा एहन दशा करबो जे तू बुझि लेही चिन्ना छी तू हमरा हाँ चिन्ना छियो चिन्ना छियो निर्लजिया नहि तऽ खतरा लाज शरम छी। एको रत्ती नहि छै ज्ञान होइ छौ लैरा भीख मंगा कथी लए जेबै? कथी लए जेबै? छी ने ओहि पर दिया छी तू हमर बाप हमर काका करर बा तोरा के बड़ धनी बड़ रही भगवान सब कतौ हाँ रहतै रहतै बेसी नहि रहतै। करतै 20 टा छोकरी धोइ ए, देबो कोना गेल है राम खेलना बाप ई देखरा देखा ओकरा मन के ठीक कर पहिले देखलक और मन कते चढ़ गेल छै केना केना अंगना में सब किछ के फेंक देलका के हमरा मारल कथी ले ई सब फेंकै ई सब के राज छी हमरा घर में राखि देलकै। पार्टी हमी काट लिया हम जान बीच के काहे मारे चले पार्टी तो उनटाले काटे आदली तो उनटाले हमरे मार से तारी तारी फेंके से दे सब किछ आबि के चढ़ी लए के मारऽ हम लगलै रहबो हमरा केने रहियै द्वार पर तऽ सोहो तऽ नहि कहल दुनू काका या भतीजी मिल कऽ फटाक सिना ओकरा देलक सब फेंके कथी भेलै अंगना ये देखी ने सब भाड़ा बर्तन सब कुछो फेंकै सब किछ फेंक देलकै आब के छै बोरा धए देलकै छिपा दे फेंक देलकै तऽ हदी सब किछ फेंकै छै दौड़ दौड़ हमरा लग में जाइ छै मारै लए हैं फेर राजनीति ठीक भए गेलै अपनो आर गए देने जाइ छी तऽ ओ सब ओहि देने छोड़ि ना दे बाबू एवढे लूज का मुड़ी टा एकटा और एक सेर मौसे बोलू राखि दे मौस नहि एकोटा कोनो चीज ना राखबै सब किछ बेच दै नहि राखि ले मुड़ी राखि मोर ले मौस का दांत तोड़ देबो हो ठोर ये मने तो तार ऊपर होइत रहै छौ सुन मौस राखि दै छी नहीं नहीं लगे छै केन जना गिर लेतै लोक ले ले उठा के रखा मौस रख दे तोरो काका खतरा रख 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 ई सब मुँह से कहलियै जे खाना बेच लेतै सबटा एकदम सब एकदम पेट जे झड़ल छै ने हमरा मन नहि भावै भावना नीक केलह मेहमान बहुत सोच तोहर बढ़िया छै ए एतऽ घर में घमना करै छै एकरा चाही ने मौस हे, दे। पेट झड़ै छै ने घर में ई फौजी एना उठा के तऽ राखि बेच दै देने छै, छै हाँ। खातिर फौजी ऊपर उठा राखि के दै राखि मुड़ी राखि लै छी ओहिमे जा कुछ मुड़ी वाला ठीके रहतै पेट नहि ने झड़ै छलै मुड़ी आ मुड़ी ठीक नहि ने झड़ै हम छलै तऽ कहै छी जे 200 टके हेतै ओकरा ओकरो साथ नहि सेल नहि कए नहि, ओते हमर अथी काका नहि। एको बेर नहि कहै छै माउस खेबै अखनी देखियो त कहै छै आ सब हमर काका के भगबै पे लागल छै ना हे गे हम जब ही कहै बैठ छै जेबै। नहीं खेबै तबो कहलिए हम मौस तोरा राखि। कथी होइ छौ हम तोरा होइ छौ कहलियौ की सुन ना। की होइ छौ तोरा हमरा कथी देखरा की होइ छै हम ही करबै हम ना तऽ पागल छोड़ के ना, तोरा जान के तऽ उ ओहिना छै। तो जो ना तो जे मन तो से करियो महान अरे नहीं खेतै छै मौस लगल छी ओकरा पास। कभिया छी गहुमन जकाँ राखि नहीं दे ना खैर लेतै लोक सब के खा लेतै राखि दे रे कथी ए, से दुनू सास पुतोह नहि आन के जो। नीचे रह मसाला तसाला हाँ मसाला जा कुटा टेंशन नहीं ला कुटबै ओ की मसला कहै छै जे- हाँ हाँ जान जान कुटक ना जाइ छी। मांस राखि लै छी सब भी तामस झेड़ सुन ना सब तामस बे बता भए गेल आँखि जी जान के तऽ समधिने छै खतुनी कान। हम की करबै खूर खुर हाँ अते चीज राखि ले गुद्दी गोदिया भोटी भोटी नहि राखी ए नहीं केहन केहन गप बाजै छै बिक्सा बात छोड़ी करैत के जाइ मुँह छै से जब कहै छियै समधियो बिक्सा नहीं बात खेबै करैत हम चलि गए। जाइ छै कथी केहन छै आब छियै तऽ खा न लिअ नहि आब ले लियौ यौ, हम। कते चिकना घर अहाँ सुनू ना भाला जान के तऽ तोहर में खराब छै खतुरनी छै हम हम की खराब करबै छै। अरे बड़ी किया नीक ने लगै छै समझी? सुनैत मुँह एहन गप छोड़ि कहै दे, छौ। ओहिना बड़ी बजै नीक लगै छौ एहन गप बजनाइ हैं? आँखि जी जी कान गुदी गुदी कपार आ सींग सींग। आ खुरी उ नहि देबै ककरो। अते राखि ली उ नहि देबै ककरो अते राखि ली जे चीज अपने छै तऽ अपने खेबै हाँ वो अपना रख हाँ बाद बाकी बेच दी बेच दियौ नांगेरो हाँ नांगेरो हाँ ना सुन हाँ, वो। ना टमाटर धनिया लाबि दियौ ना हम लाबि दै छी बेस जाओ यहाँ बैठना रहो बाबू अपना से रह यहाँ नहीं डाबर लाल के लाल ला के हाँ। दांत मज ली जो खाली भोटी ला देबो हमरा खाइ नहीं खाइ छियै दिनो के मुँह भभकैत रहियै जाओ दाँत माजू हेतै हेतै तब संग संग खा अखनारि बखनारि हमरे अंगना में ढेरिया गेलै सैठा आबि कऽ छोड़ दे ना चढ़ गेलै खेल पर आब अपने दू चारि दिन एना ओना हेतै खुर तुर खेतै बकरी के दिमाग देबै बकरिए नहि भेमिया लगतै चल जाइत रहतै अपन की लगा कऽ अंगना में जीवन उड़ा कऽ ककरो ने सुन की बुझाइ छौ कथी बुझाइ छौ कम दिमाग छै हमरा दसना के बेटी छियै आ बिसना के भतीजी छियै तऽ वएह दिमाग लगबै तऽ एहिठिना सब प्राणी ओगराना छियै रहै छी सकी गहूम दाय हे गे हाँ कहलियौ गहुमन के कटला हाँ धामन के कटला केहन केहन गप बजै बिच्छू छलै के दुनू बापू कटला। सब बिख संसर बात ई बजै छै सब बिख झड़ि जेतौ हैं? हाँ आ दसमा के भाय बिसना जे छै हाँ। हाँ उ ओकर जे बिष नहि छै गतर में झड़ैवला। काटल के उ शरम पहुंचायत अखनी तऽ ओकर बिख सुनतियो एहन दुनिया गप केहन रहै छै तब बजै छै। अच्छा भेलै धिया टेंशन नहि ले नहि ले जखनी बकरी के दिमाग खेलकै हाँ बकरिए जोगार राइड मारऽ लगतै छोड़ ने ओकरो नहि नीक लगऽ लगतै ओकर बेटियो भतीजो के नहि नीक लगतै कोंठ पर हाथ दए के आब कते कहबै कखनी जेतै आब तऽ ओकर हमरा तऽ जमाइ- मन है जे काल्हि जेतै से अखनी जा अखनी जेतै से छोड़ि दही ना आँखि देबै खाय लए ओकरा खूर देबै आ दिमाग देबै बस चलू ने जेबै चौक दिशा नहि आइ नहि जेबै चलू एक बेर भए आबै छी नहि छोड़ यऽ संगमे पैसा हाँ? आ कते दिन भए गेलै हम घर गेलियै हे एहिठिना टाका छै कोनो खाता छै हमरा? एहिठिना तऽ यौ अहाँ खैनियो कीन के नहि खाइ छी यौ। देखियौ तब ओ ये नहि रहै छै तऽ ओना से कहै न अहाँके चाय के पैसा लगैया ने किछो के लगैया तऽ पैसा खर्चा भेल कतऽ लए के एले ने रहियै आ गाड़ी घोड़ा मे भाड़ा खाए पिए कते टाका लए कऽ हम चलै छी कथी छोड़ दियौ 10 दिन हमहूँ नहि जेबै जही चौक। पता में खाइ छै वही में सब करम कर जाहि नहि से नहि करना चाही समझी अहाँके छोड़ि दे चुपचाप रहियौ हँ जाउ नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।